आबि गेल आब एगो नया बखेरा। अगर अहाँ के उम्र 100 से ऊपर है तो अहाँ अपन मृत्यु प्रमाण पत्र बना के दियो, तब अहाँ वोट गिरा सकै छी बिहार विधानसभा वाला चुनाव में। अगर अहाँ के उम्र 60 वर्ष से ऊपर है आ अहाँ के माता पिता स्वर्गीय भ गेले तो स्वर्ग लोक से स्वर्ग लोक के कर्मचारी के खिया पिया के ओहिठाम से ओहिठाम के आवासीय प्रमाण पत्र ल के अबियो आ ओहिमे लगबियो, तब अहाँ वोट गिरा सकै छी। जी हाँ, ई तो छल व्यंग, एहिमे कोनो सही नहीं छल, लेकिन हम अहाँ सबके बता दी कि एही प्रकार के किस चारू तरफ हल्ला चौक चौराहा पर भ रहल है कि एकटा फार्म मिल रहल है, ओहि फार्म में ओहि फार्म के भरि के दै के लेल कहि रहल है सबके। अगर ई फार्म 26 जुलाई तक अहाँ सब भरि के नहीं देबै तऽ अहाँ सबके नाम वोटर लिस्ट कटि जायत। फर्म के कहानी सुनियो। ओ फर्म जे छपायल ओ एतेक क्लिष्ट हिंदी में, अहाँ सब जानते छी कि अपना एहिठाम पढ़लो लिखलो आदमी सब हिंदी तो पढ़ैया, हिंदुस्तान के नागरिक तो कहबैया, लेकिन मोबाइल अंग्रेजी में चलबे है किया तो हिंदी ओकरा समझ में नहीं अबे। लेकिन ओ फर्म जे छपायल ओतेक क्लिष्ट हिंदी में जे समझ में नहीं आबि रहल। आ ई बात ओनाहिए नहीं कहै छी, हमरा हाथ में ओ फर्म आयल आ एकटा बीए पढ़ल आदमी के कहली देखियो तो फर्म में कथी सब लिखल है, कनि समझा के बता दियो। तो ओ कहि रहल कि है वकील ल जाय पड़ते, एहिमे किछु समझ में नहीं आबि रहल। आ बहुते ठाम ई भेलैए कि बीएलओ जकर काम है फर्म समझाबऽ के या पहुँचाबऽ के, बहुते जगह फर्म बाँटि देलकै। अगर पूछे है एहि फर्म में कथी भरिए केना के भरिए तो बीएलओ अपने हाथ खड़ा कर रहल कहे हमरा नहीं मालूम है। ओनाहुओ सरकारी कर्मचारी के तो बुझते छियै, बिना टाका लेने ओकर जुबान खुले है। सरकारी कर्मचारी तो सोचते रहे कि कखन आम जनता ओझराए कोनो पेंच में फंसे आ ओ समझे के लेल हमरा लौते तो घुमा फिरा के हम पाइ लेबै, अभी मजा आएगा ना भिड़ो। लेकिन लोग सबके समझ में नहीं आबि रहल। क्या गो महिला के तो ई पूछे देखलिए कि आइए बौआ वोट लगचिया गेलै, कहिया वोट है, वोट गिरावे वाला पर्ची द गेलिए। समझ रहे हो आप, समझ रहे हो। ओकरा इहो नहीं मालूम कि फॉर्म के भर के ओकरा बुझा रहल कि वोट गिरावे वाला पर्ची है। जब कोई व्यक्ति जरा आधा अधूरा जानकारी है लोग सबके चौक चौराहा बतबैया एना एना एहिमे ई लगाबऽ पड़तै, ओहिमे I card लगाबऽ पड़तै, एहिमे फलान लगाबऽ, अपना हिसाब से जे समझ में अबै बतबै है कि ई पेपर लगबऽ पड़तऽ, उ पेपर लगबऽ पड़तऽ, ई प्रमाण दिअ पड़तऽ, उ प्रमाण दिअ पड़तऽ। एतेक प्रमाण के नाम बतबे है जतेक प्रमाण पासपोर्टो बनबऽ में नहीं लगे है। तो बहुते आदमी सीधे हाथ खड़ा कर दे, कहे छोड़ दे ई हम ई सब कहानी करऽ जाइ छियै, नहीं वोट गिरबऽ देते तो नहीं गिरेबै, साफ कहि दे है। लेकिन हम कह चाहे छी कि झमेला कथी है आ ई झमेला खाड़ केना भेलै। चाहे सरकार हो या चुनाव आयोग, जँ पुष्टि करबाके छलैया तऽ एहि प्रकार से करिते जे कोनो जानकार व्यक्ति के ट्रेनिंग दऽ कऽ घरे घरे जेते या जकरा ऊपर में शक या जकरा पुष्टि करऽ के ओहि बात के छानबीन कऽ कऽ या कागजात लऽ कऽ ओकर पुष्ट कऽ लेत। लेकिन एना भेलै नहि, अहाँ फर्म निकालि देलियै आ गाम घर के लोग फर्म के समझ जेते आ के दोसर के समझौते। छोट छिन पाइ निकालऽ जाइए बैंक में महिला सब तो जाहिमे दू चारि गो चीज भरऽ के रहे से तऽ एक दोसर से भरबैया, ओ भरिए नहि पबै। आ ई एतेक क्लिष्ट हिंदी वाला फॉर्म भरि लेते जे लागि रहल है अहाँ सबके। एहि फॉर्म में ओना बेसी कुछ है नहीं, ई मोटा मोटी जानकारी हम अहाँके बतबै छी। जँ अहाँ के माता पिता के नाम 2003 के वोटर लिस्ट में उपलब्ध है या ई लिस्ट कहाँ कतऽ से लेबै तऽ ऑनलाइन उपलब्ध है, डाउनलोड कऽ सकै छी, ओहिमे देख सकै छी। तऽ ओ वोटरे लिस्ट अहाँके प्रमाण भऽ जायत, ओकर फोटोकॉपी कऽ के लगा देबै। बाकी जे फॉर्म में जे जे ट्रिक लगाबऽ के आ जे सब आओर जे सब भरऽ के एकटा फोटो लगाबऽ के, एहिसँ बेसी चीज करे के जरूरी नहीं है। ई अहाँके छल मोटा मोटी जानकारी, ई पूरा जानकारी नहीं। लेकिन अहाँ सबके जँ अखन तक कोनो कन्फ्यूजन हेबे करे विषय पर आ नहीं समझ में आबि रहल है तो अहाँ सब जब कमेंट करब तो अगला वीडियो में हम पूरा संपूर्ण जानकारी लऽ कऽ अपने सबके बीच आयब। जय मिथिला, जय मैथिली।